जय श्री राम, जय छठी मैया। 14 अप्रैल 2026 का मैथिल नववर्ष छलै, जाहिमे पूरा मिथिलावासी बड़ा उत्साह आओर प्रेमसँ जे मैथिल नववर्ष छलै 2026 के, से बहुत प्रेमसँ मनायल गेलै। ठीक छै, कोइ दिक्कत नहि, कोइ तकलीफ नहि। जे गाँवमे रहै छथि व्यक्ति, से सब बड़ा उत्साह आओर प्रेमसँ मनायल गेलै। लेकिन किछु व्यक्ति जे शहरमे रहैए, जे शहरी भऽ गेलै, ठीक है, अपना आपके विदेशी समझि रहल है, विदेशी गुणवत्ताके, ठीक छै, ओकरा संस्कृति, अपन रीति रिवाजसँ कोनो मतलब नहि। बाप रे, हम तऽ विदेशमे आबि गेल छी, समझलियै? एहन एहन व्यक्तिके जे अपन संस्कृतिसँ प्रेम ओ किछु नहि रहै छै, ठीक छै, ओ अपन जे राज्य रहैए या अपन गाँव, ई सबके ऊपर धब्बा अइ, ठीक छै। एहन एहन आदमीके सीधा तरीकासँ निष्कासित कऽ देबऽके चाही, कोइ दिक्कत नहि। एहन एहन आदमी समाजके लेल ठीक नहि होइए, पहिली बात। दोसर बात, सब सब लोक सब प्रेमसँ उत्साहसँ मनायल गेल छलै, हमहूँ सब मनेलहुँ, कोइ दिक्कत नहि छै। गाँवमे जे रहैए, गाँववला सब बहुत प्रेम भावसँ मनायल गेलै, कोइ दिक्कत नहि, कहीँसँ कोइ दिक्कत नहि। लेकिन एगो सोशल मीडियापर हम एगो वीडियो देखलियै, एगो शुभ्रा झा कऽ कऽ कोइ क्रिएटर छथि, ठीक छै, पता नहि कहाँ रहैए, जहाँ रहैए, एगो नाइटीवला वीडियो बनबै छथि, नाइटी वाइटी पहिन कऽ। जे सोशल मीडिया जे चलबै छी, ओ सब जनैते हेबै, इंस्टाग्राम पर जे छै नाइटीवला वीडियो ओकर जादा वायरल होइ छै, ठीक छै। नाइटी पहिन कऽ एकटा वीडियो बनेने रहए, ओहिमे ओहिसँ वायरल भऽ गेलै ओ। तऽ ओ हरेक वीडियो जे प्रत्येक वीडियो होइए ओकर, नाइटीवला होइए। कोइ दिक्कत नहि, आगाँ बढ़ू, पैसा कमाउ, कोइ दिक्कत नहि, कतहुसँ कोइ दिक्कत नहि। लेकिन एकटा जे वीडियो बनेलकै जे अहाँके के हक देलक? अगर अहाँ नहि मानि रहल छी ओ रीति रिवाज, अहाँ नहि मानि रहल छी ओ सब चीजके, अपन सभ्यता, अपन संस्कृतिके, तऽ अहाँके केओ अथी केओ अथी नहि कहलक कि हँ भाइ, ओ संस्कृतिके, दोसरके भावनाके आहत करबै, दोसरके अथीके सभ्यताके अहाँ आदर सत्कार नहि करबै, ठीक छै। ओहिमे जे वीडियोमे हम देखलियै, हुनकर जे माय छलैए, से मैथिलीमे जे छै, ठीक छै, मैथिलीमे मतलब मैसेज केने रहै कि नववर्षके जे छै शुभकामनाएँ देलकै, ठीक छै, आओर मैथिलीमे लिखि कऽ भेजलकै, जाहिमे लोकसभके जे छै, बाप रे, मैथिली जे नहि बाजऽ चाहत, हम हरेक वीडियोमे तऽ कहिते रहै छी कि मैथिली नहि बाजऽ चाहैत रहै छै, समझलियै? मैथिलीसँ हुनका की होइ छै? ईर्ष्या होइ छै, समझलियै? मैथिली जे बाजि देत तऽ लोकसभ हिनकर मजाक उड़ाबऽ लगै छै, मतलब जीवऽ नहि देतै दुनिआँ। हँ, अपन अगर मायके माय कहि देतै तऽ जीवऽ नहि देतै, अपन भाषा अगर बाजि देतै तऽ दुनिआँ जीवऽ नहि दै छै, समझलियै? एहन एहन लोकसभ होइ छै, जाहिमे ई जे शुभ्रा झा छै, हिनकर हम वीडियो देखलियै जे पहिले तऽ एगो कप गिलास किछु लेलक, अपन कप तप किछु लेलक, ओहिमे ओ पानि तानि धऽ कऽ, ओहिके बाद जे छै, ई हम वीडियो लगा रहल छी, अहाँ खुद ही देख लेबै, ओहिमे कई तरीकासँ मतलब मजाक उड़ा रहल छै अपन संस्कृति, अपन रिवाजके, ठीक छै, अपन जे मिथिलाके सभ्यता छियै। कई तरीकासँ एहन एहन लोकसभ धब्बा होइ छै मिथिलाके नामपर। मिथिलाके नहि, प्रत्येक राज्यमे जे भी राज्यवला सब अपन अपन अथीके नहि मानैए, से सब धब्बा होइए। एहन एहन आदमीसभ जे दोसर शहरमे जाकऽ अपना आपके विदेशी समझि रहल छै, समझलियै? किछु English medium CBSE इसकुलमे पढ़ि लेलक तऽ अपना आपके विदेशी समझि लेलक, ठीक छै। अगर अहाँ नहि मानै छियै रीति रिवाज, ठीक छै, अहाँ नहि मानियौ, नहि वीडियो डालू। एहिमे जे छै, ई मैथिली भाषाके सेहो मजाक उड़बैत नजर एलथि हेँ आओर सभ्यताके सेहो मजाक उड़बैत नजर एलथि हेँ। एहन एहन व्यक्तिके लेल की कयल जाय? ठीक छै, एहन एहन व्यक्ति समाजके लेल धब्बा अइ कि की अइ, से अहीँ सब बता सकै छी। तब तकके लेल जय सिया राम, जय छठी मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला। Happy Maithil New Year, happy Vaisakhi, happy Onam, happy New Year to everyone। एक मिथिला में एक रिचुअल होता है जिसमें बासी पानी लेकर बड़े लोग सर पे डालते हैं आशीर्वाद देने के लिए। मेरा पानी यहाँ पे है, मैंने ये कल रात को प्रिपेयर किया था। क्या ये मग झूठा है? प्रॉब्लली। बट अगर गरीब बच्चे से रीति रिवाज कराना है ना, तो यही एक्सपेक्ट करो। मेरी मम्मी ने मेरे को दो तीन लाइन्स भेजे थे पढ़ने के लिए, मैथिली में बोलने के लिए, एंड मेरी मैथिली की skills are top notch guys। मतलब रोना आ जाएगा आपको यार, दुखी क्या। जुड़ शीतल पाबनी पाबिन, जुड़ शीतल पाबिन आ मैथिल नव वर्ष शुभकामना। I have no idea what I said, ऊपर लिखा होगा ना। मुझे ये लेकर अपने सर पे डालना है और मुझे कुछ बोलना था, बट मेरी मम्मी ने मुझे कल रात के 11 बजे बताया जब मैं आधी नींद में थी, तो मैं भूल चुकी। और मैंने उनसे पूछा कि मैं मुझे क्या बोलना है, बट वो सो रहे हैं क्योंकि 8 बज रहे हैं और मेरे घर वाले 10 बजे उठते हैं। तो अब मैं अपने हिसाब से कुछ बनाऊंगी और फिर आप लोग देख लेना। हमर माँ का तरफ से हम जुड़ै छी, अहूँ जुड़ू रहू। मतलब तुम भी ब्लेस्ड रहो, तुम्हें जो चाहिए वो मिल जाएगा। मेरी मम्मी ब्लेसिंग दे रही है। जुड़ैल रहू, जुड़ैल रहू बोलना होता है क्या? मुझे याद भी नहीं मैंने क्या बकवास बोल दी। जुड़ू रहू क्या बोला था भाई मैंने? मर माँ का तरफ से हम जुड़ाई छी, अहू जुड़ैल रहू, ये बोलना था मेरे को। I don't know क्या बोला मैंने। हमरा मैथिली बाजल नहीं आबै छै, हमर मा, हमरा माफ कर दो। हैप्पी न्यू ईयर एवरीवन, गोर लगै छी। I don't know.